छोड़ी तक दही का गंध दै जेकरा घर तक। अरे खटल खटल घर में चल काटी भए गेलै, गोबर खसुआ गए चटनमा तहिने बेटी कहलकै जहिने हुनका तहिने गटा जहिने बाप तहिने बेटी देखै छी ने तहिने। ए छोड़ी कने मारहा, छोड़ी दुबरा जेतै आ तोरे माय से आधा क्विंटल भेट जेतै। तब दुनू बाप बेटी खा कऽ सीलो भए गेली भैंसमे, हम सुखा कऽ सोन टिटटी भए गेलियै। गरदैया दिन में 3 बार तोरा काट के हमरे से खाइला तू खा गेल त हमरे से करते ने बाबू। चुपचाप जो बकरी खोलबी कि नहीं खोलबी? जो हमरे जाबे सब काम हमें करिए के घर में खटल खटल मर जाइए हमें। सुना ना आइ काल्हि छोड़ी के एना नहीं कह, आप धिया पुता प्यार से समझे छे आ मारि फटकारि के बुझता। खेवा बस सियो सियो खेवा बस के कर धिया पुता ने बकरी खोल के गेलै देखै छी, अगर बकरी बान्हल छै दुआरि पर पजा सट्टा लागि गेलै जो ना तू जो ना घास काटि के आनी ना। हम अंगना में करबै गोबर कसी भनसा भात के बकरी चरबै जो से करब पहिने। दाइ गे सुन कहै छियौ तू रुक कनि हम कहै छियै। दाइ हाँ हे आइ सीट वाला बात नहीं कहबो बुझली। हाँ आइ जे छै झगड़ू काका एहिठिना शुद्ध दही आ चीनी मिला के खेलिए मीठे का बोली निकलै छै। कहिया कहा ना एके रील छै बुझि जाइ। आइ अपना गाम में मेला लागल छै दाइ बुझली। जयपुर मेला देखो बाबू। आहा बड़का बड़का फुकना लटकल छै, हेते हेते फोफी छै, बड़का बड़का जिलेबी लहक झिलिया छै बुझली। तोरा पूरे जे छै पैसा हमरा हाँ 5 रुपया देबो। रुपया 5 रुपया जो 5 रुपया में जो फोड़े दे दुकान वाली भगाए दिए। हम तो 50 साल से हटिया नहीं गेलिए, पहिने 1 टका में 5 टा दै छलियै, ठीके में नहीं होइ छै 5 टका में बौरा। आय ई झोला कहै छै होइ छै। उ दुकान वाली के पोता है हम चिन्है छियै। बाप रे कोनो कनेक्शन नहीं ने गा। नहीं बाबू किना गेली फोफी पर नहीं बाजी में तो चिन्ह छली हम। ई झोला फोफी के दुकान खोलना छै। ना एकर दाई। ए एकर दादी खोलना छै। आ सुन ना मैं देखै छी कते हर खट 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 करै छौ। हाँ तू चलि जो बकरी चला लिह, क्या टका लेबी हमरा कुर्ता में राखल छै 1000 500 निकालि लिह मेला घूम लिह जो बकरी चला लिह बुझली। हाँ बाबू बड़ सुंदर छै हमर बेटी के कुछ कही हे। बकरी का दूध के धिया पुता पीता न तो बड़ चल। हाँ कना कना नागिन हो तोरे डासबो यार चटनमा बाबाजी। एकटा बात कहत काम करे घर घर लगे कुटी काटे गरो लगे छै।